आइ ई चलै छै वेब सीरीज मैथिलीमे लॉन्च केलियै आओर मैथिलीके कहल जाय तऽ ई पहिल या दोसर वेब सीरीज हेतै। दर्शकके की सन्देश देबऽ चाहै छियै? सबसँ पहिने तऽ नव वर्षके बहुत बहुत मंगल कामना, शुभकामना सब दर्शकके, अहाँ सबके। ई जे वेब सीरीज हमसब शुरू केलहुँ हेँ विद्यापतिके तुरन्त बाद, तऽ एकर एकटा कारण रहै कि जनसामान्य तक हमर गप पहुँचै। आओर मैथिलीमे तऽ बहुत रास लोक कथा सब छै, लोकगाथा सब छै, तऽ मैथिलीके कथाके किछु नव रूपमे लोक तक पहुँचायल जाय आओर व्यङ्ग्यके माध्यमसँ किछु सन्देश सेहो लोक तक पहुँचै। इएह हमर सभक लक्ष्य अइ कि आरो आगाँ आबऽवला दिनमे एहन एहन कथा लेल जाय जेकि कनिक मनोरञ्जक सेहो होइ आओर सङ्गे सङ्गे ओहिमे किछु मैसेज होइ, किछु सन्देश होइ। तऽ एहि लक्ष्यके लऽ कऽ ई पहिल दुविधा ई जे सीरीज छै, ई चलै छै, ओहिमे पहिल कथा दुविधा आइ अहाँ सबके सामने अइ। ई प्रीमियम छै कि फ्री छै? ई फ्री छै। कोन चैनल पर? ई जानकी OTT पर सेहो फ्री छै आओर यूट्यूब पर सेहो ई उपलब्ध छै। कते मिनट के वेब सीरीज छै? ई 15 मिनट के। क्षमा करब, 3 पार्ट में, 15-15 मिनट के 3 पार्ट में दुविधा नामक जे कथा छै ई आइसँ उपलब्ध। तीनू वेब सीरीज आइए से उपलब्ध हेतै, तीनू पार्ट? हँ, तीनू पार्ट। फिर एकर आगा के जे सीजन रहतै फेर कहिया तक? बहुत जल्दिए हमसब फेर शुरू करबै। एखन तऽ कनिक मौसम सेहो कनिक प्रतिकूल छै। कनि मौसम सामान्य भऽ जाइ छै, ठण्ड कम होइ छै, तकर बाद शुरू कयल जेतै। फेर किछु आओर काज सब छै, किछु सिनेमो सब शुरू हेतै फरवरीमे। मैथिली बहुत सारा फिल्म या वेब सीरीज, फिल्म बहुत बनेलियै, आइ वेब सीरीज पहिल छलै जानकी OTT पर। दर्शकके की सन्देश देबऽ चाहै छियै? दर्शक सीरीजके अर्थ दोसर बुझै छथिन, सिनेमाके अर्थ दोसर बुझै छथिन, सीरियलके अर्थ दोसर बुझै छथिन, लेकिन सीरीजके अर्थ ई छै जे अहाँ मिनिमममे मैक्सिमम कऽ सकियौ, कम खर्चमे दर्शक लग जतेक जादासँ जादा इंटरटेनमेंट पहुँच सकै कथाके माध्यमसँ, नीक माध्यमसँ से मैसेज लऽ कऽ, तऽ ओ जादा अच्छा छै। ताहि दुआरे सीरीजके जरूरी छै एखन। एहिमे कलाकारक जादा जरूरतो होइ छै, जादासँ जादा पार्टिसिपेंट्स होइ छै, एहिमे कथो पैघ रहै छै तऽ आओर लोकके देखैयोमे नीक लगै छै। एखन सीरीजके जमाना आबि गेलै, तऽ सीरीज एखनके लेल ओहो एकटा जरूरी छै। सिनेमा तऽ हेबे करतै। आओर आइ आइ खास कऽ अपने सबके नववर्षके मंगल कामनाके सङ्ग एहि दुआरे बजेलहुँ हेँ जे आइ हमर जनवरी अइ, रिलीज मंथ हमर अइ आओर जनवरीमे ई चलै छै। ई पहिल फर्स्ट जनवरीके रिलीज ई 3 सीरीजमे भेल है, 3 भागमे, आ ई एकटा सीजन अइ। तऽ तहिना आब काल्हिके बाद जे छै से परसूसँ हमर म्यूजिकके गाना रिलीज हैत। तऽ जे बबीतिया सिनेमा हम बनेने रही, ओहिमे 5टा गीत अइ। कुंज बिहारी मिश्र गेने छथि, सर्वश्रेष्ठ मिश्रा गेने छथि, ई अहाँके बबली मिश्रा गेने छथि, ई सब सब स्थानीय लोक छथि आओर ओकर म्यूजिको देने छथिन एहिठामका उदय शंकर मिश्र जी। तऽ ई 5टा गीत हम अहाँके 2 तारीखके बाद एक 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 दिन कऽ कऽ आगाँ पाछाँ कऽ कऽ हम पाँचो गीत दऽ रहल छी। विद्यापतिमे किछु छूटल गीत अइ जे हम समर्पित नहि कऽ सकलहुँ हँ समाजके, सेहो हम जे छै से 14 तारीखसँ पहिने ई गीतक एकटा जे श्रृंखला अइ हमरा लग 12 14टा गीत अइ। 2टा गीत हम नवो बनेलहुँ हँ। हम एकटा गीत नवमे गजल सेहो प्रयोग केलहुँ हँ, सेहो हम एहिबेर दर्शकके मने पूरा जनवरीमे रिलीजे रिलीज छनि। खूब आनन्द लौथ। यूट्यूब चैनल हमर जानकी फिल्मसके सब्सक्राइब करौथ, OTT के सब्सक्राइब करौथ। अहूसँ नहि मन भरै छनि तऽ हमरा लग चलि आबथि, बड़का पर्दापर हमर हमरा सङ्गे देखैत बैसि कऽ, लेकिन पूरा आनन्द ई जनवरीके महीना ओ लऽ सकै छथि हमर रिलीजके स्टॉकके। आओर बहुत किछु हमर छोट छोट सिनेमो आबि रहल अइ, शॉर्ट सिनेमा, जेना कुणाल सरके आबि रहल अइ गोरकी नवकी कनिआ, ई सब अहाँके 1 घंटा 1.5 घंटाके सिनेमा हम यूट्यूबपर से ई जनवरिएमे आबि जायत सबटा। सबटा हमर रेडी अइ। हम एकके बाद एक हमसब मानिकऽ चललियै कि जनवरी रिलीजके बर्ख रहत आओर सब महीना रहत, आओर फरवरीसँ फेरसँ हमसब जे छै से अपन वर्कशॉप प्रोडक्शनमे लागि जायब आओर मौसम अनुकूल रहत तऽ नया नया चीज बनायब आओर सीरीजो देब। सिनेमोके नियार केने छी। अगर हमरा सबके प्रतिकूल रहल सब चीज तऽ हमसब एक एक कऽ कऽ आब आब बनैत रहब अहाँ आइ सब लग। आइ सालके पहिल सीन दिन छै, तऽ 2025 की मिथिला सिनेमा घर लए रहतै? हँ, 2025मे मैथिली सिनेमाके छै आओर धमगिज्जर रहतै। मैथिली सिनेमामे बहुत सा चारू तरफ काज भऽ रहल यऽ, हमहूँ सब कऽ रहलहुँ हेँ। 2025 जे छै से मैथिली सिनेमाके गोल्डन वर्षमे सर हमरा लगैए कि देखाइ देत। जी।